अरे बाप रे बाप, हमारे छियै तऽ की भए जेतै? राति भरि ओतै छियै यार। राति एम्बुलेंसमे के गेल रहै से कहि ने कहता। राति भरि ओही ठिना छियै। डॉक्टर साहब कहलकै जे नहि ऑपरेशन करऽ पड़तै, बच्चा जे छै से ओहिना जनमि जेतै। तऽ कनिए कला देख ने लही। हँ, तऽ हम खाना ताना खा कऽ आबै छी, टेंशन नहि लेने तू। हँ रे, पैसो तैसो घटतै, पैसो तैसो लए कऽ आबै छी। ए बाप रे, तू तऽ जुलूम बात करै छी। हम ओढ़ने रहै छी तऽ की भए जैतियै? सब चीज कहि देने छियै हमर डॉक्टर साहब के। हँ, टोटल बात कहि देने। मास पुरि गेल छै तऽ दर्द करै छै रे। एकटा बात कह, बच्चा जे पेटमे रहै छै तऽ दर्द तऽ होइ छै ने। राख ने राख, हम जाइ छियै खाना खेबह आ तुरन्ते हम चलि आबै छियै। एक पैसा तू टेंशन नहि लेना, हम बात करबै ने ले। किया ने गेलियै? कतऽ गेल छै? एक भोर निकलल अछि, अखनी तलक नहि आयल छै। ले कतऽ भनसा तखनिते करि कऽ राखलियै, भनसा भेलमे अङ्गनासँ चलि गेलै। एकटा तरकारी हेलै बाँकी छलै, ओहोमे एक रतना खदकन लगतियै आ हटि करतियै। आ से कहलियै खा लियै तब जायब, से नहि रुकलै आ चलि गेलै। तऽ ने किया भात पानि सब दिनके बानी छियै, भनसा भेलमे सेरा ठेठा जाइ छै तब अङ्गना आबै छै। कहियो टाइम पर नहि खाइ छै, अपना भूख की लगल। भेलै? हेतै, ले, राख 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 राख। ये कथी के हड़बड़ी रहै अहाँके सब दिना ये? ल, तू मुठी खेल। आ गेल छलियै कतऽ ये? 5 बेर के अहाँके कहब, हॉस्पिटलमे छै वीरेंद्र के बहुरिया, से नहि बुझलियै? हॉस्पिटल में यहाँ के खाली ओतबे रहैया, भनसा केलहा से भात पानि ठहर के एकदम से पानि पानि भऽ गेलै। अपना भूख लगल ये तखनी से। हेतै, ल ल, खाइ ले जल्दी ल, फेरो बाजार जाय पड़तै। बाजार जाय पड़तै, धरफड़ायले आबैत रहै छै। हँ, बैठू ने यै। लो जल्दी लो, कथी कथी करना छै? किछो नहि करना छै, दालि भात करना छै। लेख, हम पानि नहि आबै छी ताले तुरन्त। एकटा अल्हुओटा चटनी कए दैतियै से देखी तऽ। हलिया पानि। कते मोबाइल देखबै? पहिले खा ने लिअ। हेलो। हेलो। हाँ, की भेलै रे? आबि ने गौ रामलाल भैया। हे देखी, हे देखी, ये लिअ ने ये, कते हड़बड़ा गेल एकरा कोन है, लिअ, हमर हम ई परिवार खिया दै छी। हॉस्पिटल में भर्ना छलै, था छलै ने, ऑपरेशन थिएटर में लागल छै गौ रामलाल भैया, जल्दी आ ने। हम ओते बुझै छियै, हमरा जी उड़ैया। तोरा कोन दुनिया के हड़बड़ी ढुकल रहै छै क्या ने? हे तऽ राख ने, आबै छियै। हम नहि रहै छियै तऽ ओकरा ने काम होइ छै तोरा पुता। हे लिअ। जल्दी आ ने जल्दी। हम डॉक्टर साहब के कोनो चिन्है छियै से? अरे, डॉक्टर के नहि चिन्ह पड़तै, तू राख ने फोन रे, आबै छियै हम रे। भातो घोटि ले लिअ ले ने जल्दी आ यै। जल्दी। हलिया, केहन लोक छै, क्या ने गेलियै, कतऽ कतऽ जेतै, कोना गेलियै आबियै। हे, एहन काम ताम नहि करै के, बुझलियै? ई खेनाइयो घमसन भए जाइ छै। हैया लिअ, आब कोइ भए लिए। जरा महीना जे रातिमे रहै पड़े। घरके तऽ कोनो काम काज अहाँके सोहाइ नहि यऽ, बुझलियै ने? लोके पछाड़ी बेहाल रहै छै जखन तखन। हलिअ भगवान। हे, जे कर भला तऽ हो भला। हे, दुइये कर तऽ भात देने छलहुँ आ सोहो नहि खेलियै। लिअ, हे रुकू, पानि पी लिअ कने। तऽ तोरा ओहिना रहै छै, रुकू या रुकू, लोक के जान जाइ छै ओहिना एकरा रुकू आ या ई लिअ रुकू। ने यै, लिअ, लाउ ओतऽ लाउ, मुँह लाउ। हँ, लिअ, पानि पी लिअ, जाउ। अपना कपार छी। हँ, सुनू ने। कथी ये? जोगिंद्रा आबै छै, बुझलियै? हँ। जोगिंद्रा के कहबै या तऽ ने। हँ। तऽ कहबै बाजारे पठा देबै, हॉस्पिटल मे छै, आ नहि एतै तऽ तब कोनो बाते नहि मारि। या ना ये ये भाई कखनी? साँझ तक मे देखियौ ने, फोन करब हम। ना ना, सुनू तऽ, आना सुनू ने ये। कथी? आ ककर घरवाली के बच्चा होइ छै? वीरेंद्र के घरवाली ये। भेलै नहि से? नहि। कथी ऑपरेशन भेल? देखी तऽ। ऑपरेशन थिएटर मे। महीना पूरल छै कि नहि? आ किया नहि गेलियै हम? या ना सुनू ने ये, केहन छै बदर खसुआ भागि गेलै ले कऽ, तऽ कुछो बुझबो नहि करलियै। सब दिन एना करै छै घरमे, कोनो एक दिन के बात छियै? सब दिन एना करै छै। आ यावत है कने एकरा नीक से फरिएबै, ई घरमे रहतै कि की करतै? छोड़बै नहि जाय। कते हड़बड़ हड़बड़ करैत रहै छै भगवान। अखनी नहि खिया देतियै ओहो दुइ कर तऽ ओकरा खायलो नहि हेतियै आ खेबो नहि करतियै ओ। आँय, हद घरना लोकक खातिर बेहाल रहै छै, हद घरना लोकक खातिर बेहाल रहै छै। आँय, की करबै? किछो तऽ कहियो तऽ नहि सकै छियै हमे ओकरा जे नहि कहियो, लोक लगमे नहि जाउ, लोकके नहि देखियौ। कहबीमे छै ने, कहै छै कर भला तऽ हो भला, तकर पड़ि छै। चायके भी नहि हम किछो करि सकै छियै, नहि किछो बाजि सकै छियै। रुक, फोन करै छी, देखै छी कतऽ छै। हेलो, ये कतऽ छियै? पुगि गेलियै ओतऽ? हँ, पुगि गेलियै। की बात छै बाप रे, एते कतौ फोन केलकै लोक? फोन नहि करबै? खेबो नहि करलियै नीक जकाँ से दुइ कर। आ ये ने सुनू ने, की कहै छियै? हँ, की भेलै? ओ बच्चा भऽ गेलै ओकरा? हँ, ये बच्चा भेलै। कथी छियै ई? अखनी भर खरे भेलै या, छौड़ा बच्चा छियै ये। बाप रे बाप, छौड़ा छियै ये? हँ। तब तऽ बड़ खुशी वाला बात छै ये। नीके सुखे भेलै? नीके सुखे ने, ऑपरेशन कए कऽ भेलै तऽ नीके सुखे। आइ काल्हि ककरा होइ छै नीके सुखे? कथी छी तू, घरेमे चारि पाँचटा बच्चा भए गेलै से बुझै छी? ऑपरेशन करऽ पड़लै ये? हँ। तब छौड़ाके जी उड़ै छलै, फोन केलकै तब ने हम धड़फड़ भए गेलै खाय पियैमे की। कह, ये सुनू ने, आब तऽ भऽ गेलै ने, तऽ ओकरा सब किछन करि दैके, साँझ होतऽ चलि आबैके ये। वीरेंद्र के जी उड़े जे, कहै जे भैया तू रह, जाबा तलिक जे छै से लाभी आर उ काटतै ताबा तलिक लगमे के बच्चा नहि देतै, पैसा मांगे छै मूल के। लाभी काटै लए कते 10 मिनट टाइम लगतै? पोछि पाछि के लाभी साभी काटि के ओकर महतारि लऽ के छै दए दियौ। बाप छेबे करल छै, सब ओकर परिवार छेबे करल छै, तऽ अहाँके कोन काम छै? आब साँझके घर आबू। आ तोरा हमर मुँह देखै लए कते कला भए गेलै तुरते से? कते कला भऽ गेलो? आबै छै तऽ एको मिनट अंगनामे टिकै नहि छै कहियो, आ कते कला भऽ गेलो मुँह देखला करै छै। चलि आउ ने ये। साँझ तक मे आब हम। हँ, तऽ चलि, साँझ के चलि आबै के, कने सबर करे आबै। आ जब रहे पड़े तब? ये ओकर परिवार छेबे करल छै तऽ यहाँके कोन काम? और डॉक्टर छै ने, नर्स छै, देखतै ये। हले रख, फोन रख। चलि आब हे। अब बुझलिए, राखू ने फोन ये, डॉक्टर बोलबै छै ये। अच्छा हेतै, लिअ। कते बजतै, क्या ने गेलियै? आबैके नाम पर नाम पर ओकरा की होइ छै, क्या ने गेलियै? छोड़, जाइ छै आब, हमहूँ दू कर खा लै छियै। ओकरा चक्करमे अपनो नहि खेलू, भुखले छी अखनी तक। देखिए अंगनामे कनि कनिया है, है कनिया? हँ ये माय, की कहै छियै? फोन करने छलऽ? करने छलियै फोन। तऽ कथी भेलै बीरेनके तऽ? माय हे, छौड़ा बच्चा भेलै पहिले दाइब। ले भने निका भेलै, भगवान भला करे। आ बड़ नीक, बड़ बड़ नीक इंसान छै ने माय ये वीरेंद्र। सोझगर छै, अपने दिलमे कोनो कल छपट कुछो नहि छै। बीरेनके जे एक दाइ फोन करै छी, कोनो काम रहै छौ तऽ केहन बीरेन आबै छौ दौड़ल। तब रामलाल ओकर काम खातिर मरल जाइत रहै छै की से जाइ छौ, जा फोन करै छै से रामलाल भैया हो कि दौड़ले चलि जाइ छ। हँ तऽ से तऽ सही बात छै। अङ्गनामे ओ ओकर काम रहलै तऽ अपन काम ओकरा कहियो सुझाइ दै छै? वएह कहियो? तऽ। आ भात खेलकऽ कि नहि खेलकऽ? भात अपने थारीमे भात देलियै, ओहो नहि खेलकै, बुझलियै? फोनो उठबै छै, कते गपी छै, फोन नहि उठा रहल। हेलो हेलो। तब? हँ ये। हे सुनू ने। हँ। हमरा साँझ खिना नहि हैत आयल। छौड़ा के जे लाभी काटै छलै, लाभी जे काटऽ लगलै, केहन गेलियै अनटरेन रहै, कथी नस रहै कि की रहै। हँ। खून जे जाइ छै, छौड़ा के खूने नहि बन्द होइ छै, बुझलियै? खूने नहि बन्द होइ छै? माय ये, की कहै छै ये? है एक दाइ यहाँ बात करियो तऽ। हेलो। हेलो, हम मैं गया। हाँ। अगे हमर रात खिना नहीं एबो, बुझली? कथी भेलै बौआ रौ? बच्चा के देखली बीरेन के छौड़ा जे भेलो ने, ऑपरेशन कए के भेलै, बुझली से? हाँ हाँ, कहलकै कनिया यौ। तऽ ओकरा लाभ ही काटे जे कहै छै खूने ने बनै छै, ओना तऽ ठीक भए जेतै। लाभी काटै छै तऽ खून तऽ सभके जाइ छै ने, तखनी ना ये काटै छै तऽ बड़ी जोर जाइ छै खून कि कमे जाइ छै, तऽ कतऽ लजबऽ पड़तौ? नहि नहि, ठीक भए जेतै, डॉक्टर कहलकै ठीक भए जेतै। वीरेंद्र के नहि बुझी, जकर छौड़ा ओ छौड़ा टेंशनमे चलि आबै छै, तोरो कुछो बुझै नहि ने छै। ए, तब तू यहाँ राति के ओतै रहबी? हँ, राति रहै छै, हम भोरे चलि आबैत रहबो। ये माय, कहियो ने घर आबै ले लाभी काटै छै तखनी खून तऽ जेबे करै छै ने। ले कनिया, कथी कहै छौ, बाज। हेलो। हँ। ये लाभी काटै छै, धिया पुता भेल रहै छै तखनी तऽ ओहि नहिए जाइ छै। आ तू घरे बैठल बैठल बड़का डॉक्टरनी नहि बन, बुझली? जे कहै छै से सुन, राति खिना हमरा नहि हेतै आयल। तू जो नहि आइ ले। लिए, राखू। हेतै, लिअ। माय कहै छै नहि एबो। आ केना बला काटलकै, कते एकरा खून जेतै कहूँ से जे जोर भए तऽ जेतै। लब सिखा छलै डॉक्टर से। आ की जाने गेलियै आब लब सिखा छलै ने, तूहे देखली ने हमे देखलियै। कोनो अथी छै, किया नहि गेलियै? कहै छलियै आइयो साँझके, कहियो घरमे रातिके नहि दिनके कखनो नहि रहै छै। अखनियो भात नहि खेलकै, एतने भात देलियै, ओहो कनि एक दुइ कर खेलकै आ छोड़ि देलकै, तऽ ओहो मुँहमे खिया देलियै हबर हबरके तऽ खेलकै, नहि तऽ ओहि नंगे चलि जतियै। एकरा तऽ लोके के काम से फुर्सत नहि होइ छै, तऽ खेता कथी? खेतै कथी, अपना हम भुखले छियै। अहाँ तऽ खेलियै ने माय? हम खेलियै, तू नहि खेने? नहि खेना छियै, तऽ जा हम खाइ, खा तब हमहूँ कनि दुआर बथान देखै छियै।